अखन हम छी सिजौलमे और संदीप यूनिवर्सिटी और ई सब चीज जे छै ने से बहुत बढ़िआँ भऽ रहल छै अपन सबके गाँव सब लेल। अखन हम छी अहाँके मेहत चौक लग और ई नदी छै। हँ, रोज की एकरा सबके बुझक जे अपना सबके कहै छै जे 20 बीघाके पोखरि अइ, 50 बीघाके पोखरि, ई देखियौ। सबसँ नीक चीज हमरा एतऽ लागल जे प्लेट अहाँके डिस्पोजेबल देलखिन हेँ जे जल अहाँके बिसलेरी प्राप्त भेलै 1969 एहि भारतमे। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग। और अखन हम आबि गेल छी संदीप यूनिवर्सिटी। अखन हम छी सिजौलमे और संदीप यूनिवर्सिटी और ई सब चीज जे छै ने से बहुत बढ़िआँ भऽ रहल छै अपन सबके गाँव सब लेल। तो कते सुंदर लागै छै यूनिवर्सिटी के पूरा कैंपस काफ़ी पैघ छै, 130 एकड़ में छै एकर कैंपस। जते हमरा पता लागल है इम्हर काज चलि रहल छै, कंस्ट्रक्शन के काज हरदम बुझाइए चलिते रहैत हेतै। ई मेन ब्लॉक छै, ओना कहला एहिसँ बढ़िआँ ब्लॉक बनि रहल छनि। ऑफिशियल काज सबटा एडमिशन वगैरह एहिमे भऽ रहल छै। एकर अहाँके मेंटेनेंस देख सकै छी, एकदम तगड़ा साफ सुथरा। इम्हरो अहाँके कंस्ट्रक्शने चलि रहल छै, हर जगह कंस्ट्रक्शनके काज छै। यूनिवर्सिटीके खूबसूरती देखियौ, मतलब काफी पैघ छै कैंपस। हम पूरा तऽ अखन नहि विजिट करायब, कोनो दिन दोसर दिन फुर्सतसँ आयब तऽ पूरा विजिट करबै हम। लेकिन अखन उम्हरो बिल्डिंग सब छै, बनि रहल छै ब्लॉक सब, इम्हरो बनि रहल छै। और एतऽ कोनो तरहके कोर्स अहाँके चाही, पॉलिटेक्निक, इंजीनियरिंग, आब तऽ कला, लॉ आओर मेडिकल सेहो आबि रहल छै, सबटा अहाँके भेट जायत। देख सकै छियै इम्हर। अखन हम छी अहाँके मेहत चौक लग और ई नदी छै, कमला छै कि कोसी पता नहि, लेकिन हम ई देखबऽ चाहलहुँ। हमरा बहुत सुन्दर लागल ई देख कऽ, बहुत बेसी सुन्दर लागि रहल छलैए। देखै छियै, शानदार लागि रहल छै। ई हम छहर, जकरा छहर पर वाला रोड छै, और एते लाजवाब लागि रहल छलै ने हमरा देख कऽ दृश्य, तैं हम रुकि गेलियै। तऽ रुकैके कोनो कारण नहि बनै छै, लेकिन तैयो रास्ता पर अगर रुकलहुँ हेँ तऽ हमरा नीक लागल देख कऽ, तऽ कहलियै अहूँ सबके देखायल जाय। शानदार लागि रहल छै। धियापुता सब उम्हर आगू महींस सबके नहाबै छै, ओतौ जाकऽ हम रोकबै गाड़ी, ओहो देखायब। पूरा गाँवके दृश्य, गामवला नजारा। हमर पूरा ई बाढ़ि इलाका ये सब, ताहि दुआरे एना छै, पूरा बाढ़ि इलाका छै। देखियौ धीरे धीरे हम गाड़ी आगू बढ़ा रहल छी और अहाँ सबके देखा रहल छी जे ई कते सुन्दर दृश्य छै। ई देख सकै छियै, गोढ़ा छिपड़ी सेहो अइ खूब, पूरा गामवला दृश्य देखियौ। गोढ़ा ई सब महींस सबके नहाबै छै, ओहो हम देखायब। ई पूरा हमरा गाँव एकदम जे कहै छै ने पक्का गाँव, से एकदम प्योर है। या देखियौ पूर्णतः गामके याद अहाँके आबि जायत। गामके नाम छै बनौर, बनौर गाँव भऽ गेल ई। आओर एखन हम आगू अहाँके लऽ चलै छी। देखियौ पूरा अहाँके ई छहर, मतलब नहर पर से रास्ता बनलै से भेलै छहर, बुझलियै। तब चलै छी, महींस सब नहाबै छै, ओहो देखायब। देखियौ हम अहाँ सबके देखबै लए वएह गाड़ी ओतऽ ऊँचमे लगेलहुँ हँ, कियाकि बहुत नीचाँ स्लोप छलैए। आओर एतऽ देखियौ ई पूरा गामके नजारा, बनौर गाँवमे छी एखन। एतऽ हम एहि दुआरे देखबै लए एलहुँ कि ओ जे नदी जे छै ने, ओहि नदीमे जानवर सब जे नहाबै छै से हैया गाय भैंसके। ई दृश्य अहाँके घर मतलब गाँव सबमे छोटमे देखै लए भेटत, लेकिन पोखरि रहै छै सबठाम ई सम्भव नहि छै। की बरुण भरल पुरल की महींसके अहाँके एतहिसँ सुधाके दूध जा रहल अइ, तते महींस छै से। देखियौ इएह हम देखबै लए मेन आनलहुँ हँ। देखियौ हँ, रोज की एकरा सबके बुझक जे अपना सबके कहै छै जे 20 बीघाके पोखरि अइ, 50 बीघाके पोखरि, ई देखियौ ई कोन लेवलके छै से। अखन ने पानि कम छै, बहुत कम पानि छै। उम्हर देखियौ नहावा रहल छै सब। देखियौ महींसके रगड़ि रगड़ि कऽ क्लिनिक प्लस शैम्पू लगा कऽ नहा देलकै। आ एक आदमीके देखक नहि हुए, छत्ता ओढ़ने छै बीचमे बूढ़ा, महींसके नहाय कालमे अपने छत्ता ओढ़ने छथि। हँ, इम्हर हैया आब निकाल लेत सब। एहिमे महींस सब अहाँके खूब पानि पीलक, आ महींसके आदत जे पानि पीता पेशाब करता हकत। ई सबटा अहाँके देखै लए एम्हर तरीकासँ भेट जायत। आओर नीक लागल तैँ हम रुकि कऽ देखऽ लेबऽ लगलहुँ। ई पूरा एखन ई भरल नहि छै, भरल रहै तऽ खतरनाक लगै देखैमे। ई सब बाढ़ि इलाका भऽ गेल अहाँके, खूब बाढ़ि अबै छै एम्हर। लोक सब कहै छै जे भ्लॉगिंग ई सब आसान छै, बड्ड मेहनत छै, समय मेहनत अपन केनाइ गाड़ीके पेट्रोल टीक ठाढ़ भऽ जाइ छै। बिना इन्वेस्टमेंटके कतहु अहाँ कोनो काज नहि कऽ सकै छी, हमर जे मानना अइ। बाँकी आब चलू, गर्मी बड्ड छै तऽ हमरा सबके लागि गेल भूख, भूख लागि गेल। रास्ता पेड़ा तऽ खेबै कथी? BPL कोटामे एकेटा चीज नीक होइ छै, माउस। नया आदमी आब अहाँके रेगुलर भेटत। एहि कात आबि जाउ ने, एहि कात कनि मुँह कान नीक हेतौ, ओहि कात मुँह नहि नीक अबै छै। ई ओना सर शाकाहारी खाइए नहि? नहि, शाकाहारी मंगल छै, मंगल के शाकाहारी रहै छै, लेकिन आइ मंगल उपास रहै छै, किछु खा लै। देखलियै, एहन आदमी छै, मंगलो छोड़ि देलकै मौस दुआरे। हे महादेव! हाथ काल्हि कॉम्पिटिशन छलै तऽ खाना छोड़ने रहियै ने, ताहि दुआरे कनि। काल्हि बॉडी बिल्डिंग वाला कॉम्पिटिशन मे रहै। बाकी देखै छियै मौस केहन खुआबै छथि। हमरा बुझाइए जे बढ़िआँ खुएता। जल अहाँके बिसलेरी प्राप्त भेलै 1969सँ ही भारतमे। हैया देखी ने, अस्तित्व बनेने हइ। आ अखन कहलक भातमे टाइम लागल, तऽ नून पानि हमसब बना सकै छी। नून आ पानि बहुत बढ़िआँ। सबसँ नीक चीज हमरा एतऽ लागल जे प्लेट अहाँके डिस्पोजेबल देलखिन हेँ, जे आँटि कुटिमे नहि खाउ। आ प्याज एकेटा फड़ा, एहिमे गरीब छथि। मौस हैया देखियौ, ही बर्थडेमे अहाँके नाश्ता ही प्लेटमे भेटत, बर्थडेके नाश्ता प्लेट है। चलू, देखै छियै केहन बनेला है, नहि बनेला है। पहिल बेर खेलहुँ हेँ। हाथ ताथ धोने छियै? हाथ धोने छियै। हाथ मुँहसँ लड़ाइ आब शुरू करू। हाथ आ मुँहके मारि करा दियै। जीवनमे की खेलहुँ तऽ मासु खेलहुँ। आ कतेक गोटा हेता जे कहता, ए मासु नहि खेबाक चाही, अहाँ नहि खाउ, हम खायब। आ हा हा, पीस तऽ हमरा बुझाइए सोहनगर देख कऽ। हे वरुण, वरुण तऽ नहि दहिना देखलकै नहि बामा। केहन छौ मासु? बढ़िया, नीक बनेल। आ किछु नहि देखलकै दहिना बामा, सीधा चालू एक्सीलेटर पर पैर दऽ देलकै। देखियौ वएह। हाथ मुँहके लड़ाइ। घीच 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 घीच, पेट जड़ल रहै ने सब दिन। दीपिका पादुकोण के सेहो अनली है बगलमे, हुए चुप पानि पीबै। एक एक कर खुआ दे ओकरो, भूख हेतै लागल। प्याज दे ने प्याज, आँखिमे से नोर खसल। चलू, आब हमहूँ शुरू करै छी। हँ, झोर अहाँके कम देलक है। तरी शुरू करै छी हम। जुआयल खसी छै। जीवनमे अगर मासु नहि खेलहुँ तऽ की केलहुँ? एक नंबर। ए डॉन, ए डॉन, प्याज नहि ने? प्याज, प्याज एक टाका देलियै, सब गड़बड़ा देबै एनामे अहाँ। गर्मीमे अहाँके प्याज खेबाक चाही, एहि दुआरे रौद कम लगै छै। प्याज नहि भेल, छत्ता भऽ गेल। जेना छत्ता बैठ कऽ नहि जाइ छै रौदमे। लू नहि लागत। गर्मीमे मनुखके भऽ जाइ छै लू आ मुर्गाके भऽ जाइ छै बड फ्लू। एहि दुकानमे जे आबी तऽ 250 ग्राम प्याज किनने आबी। ई एकटाके टुकड़ा दै छै, ताहि दुआरे। आ ओकरा दियौ, ओकरा ओकरा बेसी झोरके बेसी आवश्यकता ओकरे। कौआके चटक जेना देलकै। अरे भाय, की भेलै? वरुण कहलकै भात नेने आओ, तऽ एकटा उम्हरसँ कहलकै ग्रेवी। कहलियै, पढ़लकै इंग्लिश इसकुलमे, बुझलहुँ, बुझै छियै ग्रेवी मतलब झोर तरी नहि, ग्रेवी। एक से एक पढ़ल बेसी लड़की सब कहत, भैया थोड़ा सा ग्रेवी डालिए। ओकरा भी, ओकरा बड्ड भूख लागल छै, कॉलेजमे बेसी पढ़ि लेलकै। कनि वएह ओते ने दियौ। हँ, चलै ने पूरा आधा प्लेट। कते पाइ हेतै? जेतै आधा प्लेट से दियौ। आधा प्लेट दियौ ने। हँ, खा जाओ। कनि ग्रेवी दादी तरी लऽ कऽ आउ। अंग्रेजी तरी स्कूल। तरी तरी। ग्रेवी कहाँ गेल? कतहु जाउ, मासु भात खाउ। पहिले हमरा लोक की कहए जे अहाँके 200 250 ग्रामवला वीडियोसँ चिन्है छी। आब की कहत? हैया मासु भातवला भैया। कहलियै, ओहो, मासुओ भात फेमस हो गया। जहिना देने रहै ओकरा नहि, एकटा एकटा बुट्टी आ झोर दऽ दियौ। देखियौ, जहिना देने रहै हम तहिना राखि देलियै। ई अखन चलतै। वरुण के बर्दाश्त नहि होइ छै, कहै छै हे। भात नहि गेलाके बाद मोन नहि होइ छै खायके। आ तऽ रुकऽ पड़तौ, भोज नहि छै। दियौ। ओकरा मोन औनाए लगलै। चलिए। बुट्टी दियौ। अखन अनिते छै, एखन रस्तेमे छै। ताहे नूने भात खो। दऽ दियौ। हँ, दियौ, बस रस दियौ। एके गोटी देबऽ के रहै। तऽ अहाँ 6 गो देबै, पाइ लेबै खाली, ओहिमे थोड़े दिक्कत छै। कनिया दी दऽ दियौ। बस। प्याज ओरी कमसा के। फेर एकेटा प्याज देलकौ वएह। कमसा के देलकै। खौझा कऽ ग्रेवी देलकौ, ग्रेवी। हँ, ग्रेवी देलकै। आब चलै छी हमसब, निकलब आब।